अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब बुद्धि के पोथी के तेसर अध्याय में पहुँच गेलहुँ हेँ, अर्थात नीति वचनक पोथी के तेसर अध्याय में पहुँच गेल छी। हमरा सब अखन देख रहल छी कि पिता परमेश्वर नव आ युवा लोकक कदम जे उत्तरदायित्वक दिस बढ़ैत अछि तकरा ओ सम्हारि रहल छथि। परमेश्वरक दिली इच्छा इएह छनि कि जतेक युवा पीढ़ी छथि हुनका कारणे हुनक बाड़ीमे खूब शान्ति आबैक, खूब प्रसन्नता आबैक और हुनक माय बाबू हुनके कारणे अर्थात अपन जवान धियापुताके कारणे खूब आनन्दित आ हर्षित भऽ जायके। अर्थात युवाके प्रवेश हुनका लेल हर्षित करऽवला होइक। मानि लियौ अहाँके धियापुता कतहु बाहरमे पढ़ैए, जहन ओ अहाँके घरमे प्रवेश कयलथि तऽ हुनक आचरणसँ, हुनक बातचीतसँ, हुनक व्यवहारसँ, हुनक आत्मिक जिनगीसँ अहाँ ततेक प्रभावित भऽ जाउ जे वास्तविकतामे वास्तवमे अहाँके ओ आनन्द भेटत जे आनन्द अहाँके हृदयके इच्छा अपन धियापुताके प्रति हैत। तैँ युवा पीढ़ीके पिता परमेश्वर बता रहल छथि, सलाह दऽ रहल छथि कि जे बात पिता अहाँके सिखेबाक इच्छा राखैत छथिन तकरा अहाँ सिखियौक। ओ अहाँके कदम, अहाँके डेग परमेश्वरक वचनक अनुसार होयबाक आवश्यकता अछि आ एहि बातक बड आवश्यकता अछि आ तैँ जवान लोकके एहि पोथीक आवश्यकता सेहो पड़ि जाइत अछि। एकटा बड़का पाँववला लोक अर्थात जे लोक बुझैत छथि कि हम खूब नीक चलि रहल छी, वएह मनुख छोट धियापुताके, जवान धियापुताके खराब कऽ दैत छथि। इएह पोथी बड अद्भुत पोथी अछि आ एहिमे सलाह देवल गेल अछि कि जवान लोक कोना कऽ स्वयंके संजीवित कऽ सकैत छथिन। बुद्धिमे खलल एहिठाम मनुखके खराब कऽ दैत अछि। एक बेर आर ध्यान दियौक कि बुद्धिमे खलल पड़नाइ मनुखके, विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीके खराब कऽ दैत अछि। अर्थात मानि लियौ कि युवा अवस्थामे कोनो खराब स्त्रीक सङ्गे अहाँके संगति भऽ गेल तहन अहाँ खराब भऽ जायब, किएक तऽ हुनक जिनगी तऽ बर्बादी छनि मुदा ओ अहूँके जिनगीके बर्बाद कऽ देत। जाहि बातसँ युवा पीढ़ीके किएक नहि अहाँ बहिन रहू वा भाय रहू अहाँके बचबाक अछि, किएक तऽ बुद्धि तऽ यहोवाक दिससँ मनुखकेँ भेटैत अछि आर बुद्धि आ ज्ञान जे आजुओक दिनमे ओतबे प्रासंगिक अछि जतेक ई बात प्राचीन कालमे प्रासंगिक छलैक। प्रभु यीशु मसीहक संगे जतेक लोक छलाह एखनो ओतबे प्रासंगिक छथि जतेक ओ लोक हुनका कालमे छलाह, किएक तऽ मनुख एहि बातक नहि बुझैत छथि। मुदा अहाँ हुनके कारणे प्रभु यीशु मसीहमे थिकहुँ हेँ, जे हमरा लेल परमेश्वरक दिस सँ ज्ञान, धार्मिकता, पवित्रता आर छुटकारा ठहरलाह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी पहिल कुरिन्थियो पोथी तकर 1 अध्याय तकर 30 पदमे। एक बेर आर ध्यान दियौक, मुदा अहाँ हुनके कारणे प्रभु यीशु मसीहमे थिकहुँ हेँ, जे हमरा लेल परमेश्वरक दिस सँ ज्ञान, धार्मिकता, पवित्रता आर छुटकारा ठहरलाह। हे हमर पूत, हमर शिक्षाके नहि बिसरायब, मुदा हमर आज्ञाके हृदयमे मानब। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 3 अध्याय के 1 पदमे, नीति वचनक पोथी 3 अध्याय तकर 1 पद। अर्थात ई पुनः निर्देशन दऽ रहल अछि कि हे हमर पूत, एहिठाम हमरा सब यहूदी परंपरावादी सिद्धांतक लगमे छी, किएक तऽ ओहि कालमे एहि तरहक सिद्धांत छलनि जे लोक पूतके एहि रीतिसँ सोर पाड़ैत छलखिन। आजुक परिप्रेक्ष्यमे ई बात बड्ड महत्वपूर्ण भऽ जाइछ जे हमरा हृदयमे हुनक आदेशक पालन, हुनक आदेशक मतलब प्रभु यीशु मसीहक आदेशक पालन करबाक हेतु कतेक गहीर रुचि अछि। अभिव्यक्ति एहि तरह व्यक्त कयल गेल अछि, ई मात्र स्वयंके अपन काजक लेल नहि, मुदा संयमित भऽ कऽ अपन यीशुके, अपन उद्धारकर्ताके चिन्हबाक लेल अछि। प्रायः अहाँ सुनने होयब जे ई हमर अछि, ई हुनकर छनि। एहिठाम जतेक बात अछि एहि संसारमे ओ सभटा बात, ओ सभटा वस्तु पिता परमेश्वरक छनि आ प्रभु यीशु मसीहके कारणे पिता परमेश्वर एहि संसारक सभटा वस्तुके निर्माण कयने छथि। एहि बातक हमरा लोकनि अनुभव कऽ सकैत छी भजन 119 तकर 11 पदमे। एहिठाम एहि भावक बहुत मजबूतीके साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। यह बात अहाँ एजराक पोथीमे, एजराक जिंदगीमे सेहो देखैत छी, जहन हुनका ज्ञान भऽ गेलनि कि जहन हम प्रभुएके लोकक प्रचार नहि कयलहुँ हेँ तकर मतलब यह भेल कि हमर जिंदगी अकारथ चलि गेल। अपन जिंदगीके अहाँ अकारथ नहि करियौक। एजराक पोथी तकर 7 अध्याय तकर 10 पदमे एहि भावनाक ऊपर अभिव्यक्ति देवल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। किएक तऽ एजरा राजाक व्यवस्थाक अर्थ बुझैत छलखिन आ तहन ओ बुझबाक लेल आओर तकर अनुसार चलबाक लेल, इसराइलीके विधिक अनुसार सिखेबाक लेल ओ अपन मोन बनौने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनक राजाक बढ़ोतरीके हेतु, अर्थात अपन पुतक राजाक बढ़ोतरीके हेतु मनुख जातिके प्रयोग कऽ रहल छथि। आ एजराक जकाँ जकर हृदय छनि ओ किएक ने जवान छथि वा वृद्ध छथि, आवश्यकता अछि जाहिसँ हमरा सब हुनका विरुद्धमे पाप नहि करियैक। यह मूल बात अछि कि जाहिसँ जाहि कारणे हमरा सब हुनका विरुद्धमे पाप नहि करियैक। पतरस प्रभुक एहि बातक, एहि कदमक जानैत छथि जे कतेक खराब काज मनुख कऽ रहल छथि, मुदा प्रभु कतेक दयालु छथिन कि अहाँक पैघ सँ पैघ कयल गेल पापक ओ क्षमा करबाक लेल तत्पर छथि, तैयार छथि। आब जँ अहाँ हुनका लग नहि आबैत छी तऽ एहिमे अहाँक दोख अछि, हुनकर कोनो दोख नहि छनि। हमर मित्रवर, हम अहाँसँ इएह अनुग्रह करब, अहाँसँ इएह आदर करब, अहाँसँ इएह विनती करब जे प्रभुमे अहाँ एहि बातक बड्ड कारगर रीतिसँ देख सकैत छी, जाहिसँ अहाँ आगाँ बढ़ि कऽ अपन यीशुक संगे खूब धनिक भऽ जाउ, किएक तऽ प्रभुक इच्छा सेहो इएह छनि। नीति वचनक पोथी तकर 3 अध्याय तकर 3 पद। किएक तऽ एहन कयलासँ अहाँक आयु बढ़त और अहाँ और बेसी कुशलतासँ रहब। कृपा आ सत्य अहाँसँ अलग नहि भऽ सकैत अछि, मुदा तकरा अपना गलाक हार बनायब और अपन हृदय रूपी रूपमे राखने रहब, अर्थात हृदय रूपी सिलेटी पर लिख लेब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे बात प्रभु चाहैत छथि युवासँ ओ बड्ड स्पष्टतासँ कथा कऽ रहल छथिन। हम तऽ कहब कि युवा पीढ़ीसँ विशेष कऽ कऽ पिता परमेश्वर कथा कऽ रहल छथि, कारण कि युवा पीढ़ी पर देशक भविष्य निर्भर करैत अछि। मान लियौ जँ देशक युवा पीढ़ी खराब भऽ जेतैक तऽ कालान्तरमे देश सेहो खराब भऽ जेतैक। दया करना हुनका संगे बनल रहतैक। व्यवस्था मूसाके देवल गेल रहनि आ मनुखके व्यवस्था मूसाके माध्यमसँ भेटल रहनि, मुदा अनुग्रह आ सत्य प्रभु यीशु मसीहके द्वारा एहि संसारमे आयल छलैक। प्रेमक समाद आ दयालुता हुनके छनि, अर्थात यीशुक छनि, आ हुनके द्वारा प्रेम आ दयालुताक समाद मनुख जातिके भेटलनि। ई तऽ अनुग्रह अछि, ई दयालुतासँ बढ़ि कऽ अछि। मित्रवर, प्रभुक दयालुता, मसीहक स्नेह हमरा सभक लेल बड्ड कारगर बात भऽ सकैछ जँ हमरा सब एहि बातक ऊपर विश्वास करबैक आ मानबैक। आर अहाँ परमेश्वरक मनुख दुनूक अनुग्रह पायब। परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि आर अहाँ परमेश्वरक आ मनुखक दुनूक अनुग्रहक पायब। अहाँ बड्ड बेसी बुधियार भऽ जायब वा होयब। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी नीति वचनक पोथी तकर 3 अध्याय तकर 4 पद। ओ यह कतेक अद्भुत बात अछि। आब अगिला जे पद हमरा लोकनि देखैत छी ओ एही तरहक बातक दिस इशारा करैत अछि। अहाँ अपन समझक सहारा नहि लेब। बहुत ध्यान दऽ कऽ एहि पदक देखबैक। हम बहुत बेर हम एहि पदक बेर बेर पढ़ैत रहै छी जाहिसँ हम परमेश्वरक महानताके बुझिक। ओ कहैत छथिन कि अहाँ अपन समझके सहारा नहि लेब, मुदा सम्पूर्ण मोनसँ यहोवा पर भरोसा राखब। एहि तरह हमरा लोकनि बहुत बेर अपन बुद्धिक सहारा लऽ कऽ अपन लोटिया स्वयं डुबा दैत छी, किएक तऽ हमरा लोकनि ई बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी कि आब हम बड्ड बुद्धियार भऽ गेलहुँ हेँ, बहुत पढ़ल लिखल भऽ गेलहुँ हेँ, आ अपने बुद्धि लगा दैत छी आर अपन लोटिया स्वयं डुबा दैत छी। हुनके स्मरण कऽ कऽ आगाँ पवित्र वचन कहैत अछि कि हुनके स्मरण कऽ कऽ सभटा काज करब, तहन ओ अहाँक लेल सोझ बाटक निकालि देताह। हुनके स्मरण कऽ कऽ अर्थात अपन सृष्टिकर्ता अपन प्रभु यीशु मसीहके स्मरण कऽ कऽ सभटा काज करब, तहन ओ अहाँक लेल सोझ बाट निकालि देथिन। एकटा सेवामे अहाँ एहि बातक सीख सकैत छी कि अहाँ जहन प्रभुके मानि कऽ कोनो काज कऽ रहलहुँ हेँ तहन अहाँ ध्यान राखियौ कि पिता परमेश्वर जे अहाँके पिता छथि, जे अहाँके सृष्टिकर्ता छथि, ओ अहाँके अनेरे नहि बिसरा देथिन। पवित्र वचन कहैत अछि कि जे परिश्रम अहाँ प्रभु यीशु मसीहमे कऽ रहलहुँ हेँ ओ अकारथ नहि जायत। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 15 अध्याय तकर आखिरी पदमे। ओतऽ बतायल गेल अछि कि अहाँ जानि राखू जे अहाँके परिश्रम प्रभु यीशु मसीहमे जे अहाँ कयलहुँ हेँ से अकारथ नहि जायत। सुलेमान एहिठाम पिताक समझक दिस इशारा कऽ रहल छथि, पिताक बुद्धिक दिस इशारा कऽ रहल छथिन। ओ अपन एहि पदक माध्यमसँ अर्थात जे पद हुनका प्रभु देने छलखिन एहि माध्यमसँ युवा पीढ़ीके विशेष कऽ कऽ ई सनेस दऽ रहल छथि कि जाहिसँ अहाँके आत्मिक स्तर सुधरैक, अहाँ अपन नैतिक जिंदगीमे मजबूत भऽ जाउ आर अहाँ एहन कोनो काज नहि करू जाहिसँ अहाँके लेल कोनो मुसीबत ठाढ़ भऽ जाइक। जहन अहाँके लग मुसीबत आयत तऽ अहाँके कारणे अहाँके सम्पूर्ण परिवार पीड़ित भऽ जायत। विशेष कऽ कऽ हम अपन युवा भाय बहिनसँ आग्रह करैत छियनि कि ई काज अहाँ कहियो नहि करब। एहि बातक अहाँ देख सकैत छी 28 अध्याय के 26 पद में। कतऽ तऽ नीति वचनक 28 अध्याय तकर 26 पद। आ जहन दुष्ट लोक प्रबल भऽ जायत, ध्यान दियौक, आ जहन दुष्ट लोक प्रबल भऽ जायत अछि तहन मनुख खोजैत नहि भेटाइत अछि, मुदा जहन ओ नाश भऽ जाइत अछि तहन धर्मी उन्नति करैत अछि। परमेश्वरक पवित्र वचन बड स्पष्ट आज्ञा हमरा अहाँके दऽ रहल अछि कि दुष्ट लोक जहन प्रबल भऽ जाइत अछि तहन मनुख खोजैत नहि अछि, आ जँ हुनका खोजबो करबै तऽ भेटाइत नहि अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख बहुत बेर स्वयंके बड बेसी होशियार बुझैत छथि आ हुनक लोटिया हुनके कारणे डूबैत छनि। दोसर तिमुथियुक पोथी तकर 2 अध्याय तकर 15 पद एहि बातक सहराबैत अछि। अपन हृदयक समत सतसँ यहोवाक ऊपर भरोसा राखू। हम तऽ यह सलाह देब कि अपन हृदयके समस्त सतसँ यहोवाक ऊपर भरोसा राखू। और स्पष्ट भाषामे कि अपन हृदयके समस्त बातसँ बढ़िकऽ यहोवा के ऊपर, परमेश्वर के ऊपर भरोसा राखू। हे जवान, अहाँके प्रभु बड प्रेम करैत छथि। हे जवान भाय बहिन, अहाँसँ प्रभु बड प्रेम राखैत छथि। तहन अहाँके विश्वास किएक डगमगा रहल अछि? जँ अहाँ यहोवाक संगतिमे रहैत छी, जँ अहाँ हुनक वचनक अनुसार चलैत छी, जँ अहाँ हुनक ज्ञानक अपना ज्ञानमे मिला कऽ चलैत छी, तहन अहाँक जिंदगीमे चारू दिससँ इजोते इजोत आबि जायत। आर कहियो आशाक इजोत अहाँक जिंदगीक जे अछि से नहि बुझायत। केओ अहाँक आशाक इजोतक मिहा नहि सकैछ। दोसर शब्दमे यहोवाक ऊपर हृदयसँ विश्वास करनाइ बड अद्भुत कथा अछि। ध्यान दियौक, दोसर शब्दमे यहोवाक ऊपर हृदयसँ विश्वास करनाइ बड अद्भुत कथा अछि। आवश्यकता यह थिक कि प्रभुक ऊपर पूर्ण संघर्ष के साथ नहि, मुदा पूर्ण रीतिसँ विश्वास करबाक जरूरत अछि। प्रभुक संगे संघर्ष करनाइ जरूरी नहि अछि। बहुत लोक परमेश्वरक संगे संघर्ष करनाइ आरम्भ कऽ दैत छथि आ तैँ हुनक जिनगी एम्हर ओम्हर भऽ जाइत छनि आ बात बेर बेर हुनका जिनगीमे आबि कऽ एम्हर ओम्हर भऽ जाइत अछि। अपन प्रभु पर बड हृदय आ सच्चाइसँ विश्वास करू। अहाँ कहियो ई मत कहियो कि हे हमर परमेश्वर, अहाँ हमरा बिसरा देने छी। बहुत बेर हमरा सब दुखक कालमे एहि बातक बाजैत छी। बहुत मायके देखलहुँ हेँ कि मान लियौ हुनक पुतक निधन भऽ गेलनि, मरि गेल, तऽ एहि बातक कहैत छथि कि हे हमर प्रभु, अहाँ हमरा बिसरा देलहुँ हेँ। हे यीशु, हम अहाँके अपूर्ण विश्वास राखब, एहि बातक ओ एहि कालमे नहि बाजि सकैत अछि। एहिठाम असली मेल की अछि कि एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हुनक समर्पण वास्तवमे असली नहि छलैक। अर्थात दुख आ तकलीफक बेरामे लोक अपन प्रभुके बड शीघ्रतासँ, बड जल्दीसँ बिसरा दैत छथि। अपन जिनगीके एहि प्रशान्त कालमे, एहि अन्हरिया कालमे लोक प्रभुसँ अलग भऽ जाइत अछि। लोक ई बुझनाइ छोड़ि दैत छथिन कि ओ हमर जिनगीके दूत छथि, ओ हमर जिनगीके खेबनिहार छथि, ओ हमर जिनगीके अगुवाई कऽ रहल छथि। एहि बातक लोक बिसरा दैत छथिन। मत्तीक रचल सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 22 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि दैहिक दिया आँखि अछि, अर्थात देहिक दिया आँखि अछि, आ जँ अहाँक आँखि निर्मल रहत तऽ अहाँक सम्पूर्ण देहीमे उजियाला रहत। एहि बातक अहाँ देख सकैत छी मत्तीक रचल सुसमाचार तकर 6 अध्याय तकर 22 पदमे। ई बड अद्भुत कथा अछि। अहाँ जँ एहि बातक सम्पूर्ण हृदयसँ समर्पणक साथ स्वीकार करैत छी तहन अहाँक जिनगीमे प्रभुक इजोत सैद घड़ी सब ठाम झलकैत रहत, चमकैत रहत आ अहाँके देख कऽ लोक सीखत कि देखियौ अमुक भायके, अमुक बहिनके कि हुनका जिनगीमे कतेक शान्तिके जिनगी छनि आओर हुनका जिनगीमे कतेक नीक नीक काज भऽ रहल छनि। विशेष कऽ कऽ हम युवा पीढ़ीसँ आग्रह कऽ रहल छी कि अहाँ एहि बातक बड़ नीक रीतिसँ सिखियौक आ बुझियौक। प्रभुमे अहाँके घटनाक्रम हैत। जब हमरा लोकनि जिनगीमे छी, जहन हमरा लोकनि जिनगीमे छी, तरह तरहके घटनाक्रम हमरा सभक जिनगीमे भऽ सकै छै। नीक रहत कि ओहि कालमे प्रभुके सोर पाड़ियौक आओर हुनकेसँ आशा राखियौक जे ओ आबि कऽ अपन पवित्र आत्माके पठा कऽ जेना होइक ओ अहाँके मदद करताह। की एहि तरहक आशा युवा पीढ़ी राखैत अछि? की एहि तरहक आशा जे वृद्ध भऽ जा रहल छथि ओ राखैत छथि? की एहि तरहक आशा हमरा लोकनि राखैत छी? तरह तरहके प्रश्न उठि कऽ ठाढ़ भऽ रहल अछि। तहन अहाँके सम्पूर्ण देही इजोतसँ भरि जायत आ अहाँके जिनगीमे ततेक शान्तिके इजोत रहत कि एहि शान्तिसँ, एहि इजोतसँ दोसरो लोक प्रभावित भऽ जेतैक। देखियौ कतेक पैघ सामाजिक काज अहाँ कऽ रहलहुँ हेँ अपन यीशुके संगतिमे आबि कऽ। ई काज युवा पीढ़ी खूब हृदयसँ, खूब मजबूतीके साथ कऽ सकैत छथि। अपना नजरीमे बुधियार नहि कहायब। परमेश्वरक वचन कहैत अछि कि अपना नजरीमे बुधियार नहि कहायब, यहोवाके भय मानब आ बुराइसँ फरके रहब। एहन कयलासँ अहाँक देही नीक आर अहाँक हाड़ पुष्ट रहत। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी पद 7 पद 8 मे अध्याय भेल 3, पोथीक नाम भेल नीति वचन, जाहि पोथीक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ। एहि पदक रूपान्तर एहि तरह सेहो भऽ सकै छै। अहाँ यीशुक संगे बड चमकदार रहब आओर अहाँक हाड़ चमकैत रहत, किएक तऽ प्रभु यीशु मसीह जे अहाँ भरोसा कयलहुँ हेँ एहिसँ अहाँक देहीके स्वास्थ्य, अहाँक आत्मिक स्वास्थ्य दुनू नीक रहत। ई दोसर रूपान्तर भेल। भऽ जायत कि प्रभुक भय मानू आर बुराइसँ बचल रहू। अन्तिम हम बाजि सकैत छी कि प्रभुक भय मानू आर बुराइसँ बचल रहू। संत पौलुस जवान तिमुथीके किछु सलाह देने रहथि, जाहि बातक अहाँ देख सकैत छी दोसर तिमुथियोक पोथी तकर 2 अध्याय तकर 19 पदमे। किएक तऽ हमरा लोकनि एखन युवा पीढ़ीक विषयमे कथा कऽ रहलहुँ हेँ, तेँ हमरा लोकनि पवित्र पोथीमे एम्हर ओम्हर जाकऽ जतऽ युवा पीढ़ीके विषयमे पवित्र वचन किछु बातक कहैत अछि तकरा हमरा लोकनि देख रहल छी। एहिके बादो परमेश्वरक पक्का नींव बनल रहैत अछि आ तकरा ऊपर ई छाप लागल रहैत अछि जे प्रभु अपना लोकक नहि चिन्हैत छथि से नहि, आ जे केओ प्रभुक नाम लैत अछि ओ अधर्मसँ बचल रहैत छथि। दोसर तिमुथियुक पोथी तकर 2 अध्याय तकर 19 पदमे अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। अहाँक दैहिक आत्मिक जिनगी, एक बेर आर ध्यान दियौक, अहाँक दैहिक जिनगी, अहाँक आत्मिक जिनगी और अहाँक बनल जिनगी, जे जिनगी अहाँक प्रभु यीशु मसीहमे बनल अछि ओ खूब मजबूत भऽ जायत और मजबूतीके साथ आगाँ बढ़त। एहि तरहक बातक हमरा लोकनि एहिठाम सीख रहल छी। भौतिक आशीष आत्मिक आशीष दोनो रीतिसँ अहाँ आगाँ बढ़ब, एहि बातक अहाँ 9 और 10 पदमे देख सकैत छी। अपन सम्पत्तिके द्वारा और अपन भूमिके समस्त पहिल उपजाके द्वारा प्रभुके अहाँ प्रतिष्ठा करबैक। एहि तरह अहाँके खत्ता भरल पुरल रहत और अहाँके रसकुंड नव दाख मधुसँ उमड़ैत रहत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँ परमेश्वरक पक्का भक्तिके साथ बढ़ैत छी, जँ समर्पणक साथ बढ़ि रहल छी, तऽ अहाँक जिनगीमे एहि तरहक वास्तविक तथ्य आबि कऽ अहाँक मजगूत करैत रहत जे मनुखके हुनक सम्बन्धक विषयमे बताबैत अछि। ओ कहलनि, समस्त भूमि तऽ हमरे अछि। हमरा लोकनि एहि बातक जानकारी रखनाइ अछि कि समस्त भूमि तऽ यहोवेके छनि। ई पूर्ण समर्पणक गवाही छल। अहाँ एहि बातक सीख सकैत छी कि बुद्धि सम्पत्तिसँ बेसी मूल्यवान अछि। युवा पीढ़ीके ई बात सिखबाक अछि कि बुद्धि सम्पत्तिसँ बेसी मूल्यवान अछि। हे हमर पुत, प्रभुक शिक्षासँ मुख नहि मोड़ब, आ जहन ओ अहाँके डाँटताह अहाँ तकरा बुरा नहि मानब, किएक तऽ प्रभु जिनकासँ प्रेम राखैत छथि हुनका डाँटैत सेहो छथि। जेनाकि हमरा लोकनि देखैत छी कि बाप बेटाके डाँटैत छथिन जाहिसँ हुनका जिनगीमे नीक काज होइक। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम कऽ रहलहुँ हेँ वा कऽ सकैत छी एहि पोथीके 3 अध्यायके 11 आर 12 पदमे। आब तऽ अहाँ समर विदा होइके बेरा भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। पाती लिखनाइ मुदा नहि बिसरब, जेना लिखैत रहैत छी लिखैत रहब। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।